जीजाजी, हैया। ओहो साली जी, अहाँ? हाँ जीजाजी, हम कहै छली कहाँ जीजाजी चलि गेलखिन, ताहि दुआरे हम तक तक बारी तक लेके पता चललै बारी में हम बारी तमे छियै तऽ लोटा में पानि लेने एलहुँ। हाँ, कहले प्यास रहतै तऽ पी लेथिन। देखियौ साली जी, अहाँ हमर कते ख्याल रखै छी आ एकटा अहाँके बहिन है जे कनिको हमर चिंता फिकिर नहि रखै। हाथ धो। लाउ कऽ धोइ दिअ। बाप रे बाप। अरे हम छेबे डाँड़ छियै। पीठी दुखा जाइ है कोदारि चलाबै चलाबै, की कहै छी? तऽ भरि दिन अहाँ कथी अथी कोदारि तमैत रहबै बारिये? की करू तऽ? आँय? के करतै आँय? अपने देखै छियै सौंसे पूरा तामली हन बाड़ी के, कतौ साग छीट देलियै हन, कतौ मुरई रोपि देलियै हन, देखै छियै कतौ बैगन रोपि देलियै हन आ लहरिया मटर से पूरा छीट देलियै हन, बाप कऽ से देलियै। तऽ सही बात, पूरा बाड़ी में हरियाली हरियाली छै हर जगह। एते काम करे के बावजूदो अहाँके दीदी हमरा से खुश नहि रहै छै, कहियो ने खुश रहै छै। पता है जीजाजी, अगर अहाँ जी का मेहनती दूल्हा हमरा मिल जा तो हम तो हुनकर बड सेवा करबै। अच्छा। हाँ। एगो बात कहू साली जी? की बात जीजाजी? अहाँ से जे कन हम हंसी मजाक कऽ लै छियै तऽ पता नहि अहाँके बहिन के की भऽ जाइ है, हमेशा हमरा पर गोसाइत रहै है। अच्छा। एतबे ने, राति में जे अहाँ से हाँ हाँ ही कऽ लेलियै हाँ। तऽ भिनसर में खाना निकालि के नहि हमरा देलक आ अच्छा। जब हम खाना परसि के गेली खाय लए आ मुँह में कर लेते छी कि छिपा उठा के फेंक देलकै। बाप रे! तऽ पता है जीजाजी, हाँ। अगर हमर दुल्हा जे रहते ना और केकरो से हंसी मजाक करती है तो हम नहीं नाराज होती, हम तो छोड़ देती, जा जते हंसी मजाक करे के हाँ कर लिया। हाँ, और तो हम उनकर खुशी देख के खुश होती है। अच्छा। हाँ। अरे वाह, हे भगवान, हमरा से कोन एहन गलती भऽ गेलै आँय कि सोना छोड़ के टलहा हमरा कपार में सटि गेल। मिला मन पढ़ाई में न लागी लगे। हाँ। कॉपी जब के छेद के लाग दिए। हाँ, आबि गेलियो आप। आ गेली पहिले। हो गे म्या, गे म्या, गे एगो बात कहियो? कथी? तू कहने छलिए चप्पल के बचा के पेलिया छै, हम देखी न जखन से हम गेलियो स्कूल तखन से चप्पल के एको बेर पैर में पहलबे नहीं केलिए। हे भगवान, तऽ किया ने पैर में पहिरली तू? हम तोरा कहलियौ हन हाँ। कि चप्पल के अंगूर में लगा के फंसा के नहीं तोड़ियहिन, पेरहिला ने चप्पल खरीद देलियै। वाह! ये नबका चप्पल है, कोनो गाँव कमाई जाब तब पहल के जाब, बचा के तब ने चलबै। बात करै छी, देखै छी नबका स्टिकर लेबे लागल, देखै छी? हे भगवान, तऽ स्टिकर लागल है तऽ की करे? चप्पल पैरे में पहिरेला ने है कि माथा पर धऽ के लेके घूमे वाला है? तऽ तू यहाँ कखनो कहै छी बचा के पेलिया चप्पल के, आ वो नहीं तो मौचिया के अपना गाँव में आयल है आ पेल मौची के चाहते जेबै नानी गाँव इएह चप्पल पेल के न, तब ने लोग कहते नबका चप्पल पेल के एलै। वैसा नहीं है, तू पहिरे चप्पल पैर में पह मैं गे के मौची के नहीं देखै छियो अंगना में। रे, मौसी गेले हन तोरा बाबू के पानि देबै ला। बाबू के पानि दै लए गेल छु मौची? हाँ। गे गे, कथी लए बाबू नंग भेजै छी मौची के? कथी ला भेजै छी? मौसी के जीजा छी तऽ नहि पानि लेके जेतै? ए हे गे, लाइते देखलियै पापा के मम्मी। कथी? हो गे, छै बात कहै छै, सुनी ना पहिले। हे गे, लाइते देखलियै पापा के मम्मी। कथी? हो गेल चलो बेलाई। हाँ हे गे, पापा मारे छै मौची पलाइन, पापा मारे छै मौची पलाइन, पापा मारे छै मौची पलाइन, पापा मारे छै मौची पलाइन। चुप, झूठ खाली बोलैत रहै छी, हम नहि देखती अगना में। मत की नहीं जान, तोला हमला बात पर विश्वास नहीं हो गे। तू आल क्रिया कहै छौ, तोल छौदल बेटा छियो, तै दुआरे कहै छौ तोला ई बात। सच में? हाँ, नहीं विश्वास हो तो कखन गेलो मौसी छे, पहिले बता। आधा घंटा भेल होते गेल। आधा घंटा भऽ गेलै ने? हाँ। तू चल हमला छाती, हम तोला प्रूफ देखा दै छियो। जरूरे किछु ने किछु भेटतो तोला। ठीक है, चल। चली। चल। हाँ मैं हल्ला नहीं करिए, नहीं तो भाग जेतो। हो गई, बाबू तो हेबे नहीं, खाली कोदालिए है। हाँ। इना कल बैगन बाली चीज चल त देखे छियै कोन ठीक ओन्ने हे तू। हाँ, चल। चल। कहाँ गेलै बाबू? के छौछे बैगन के जैले जैले देखै छियै, लेकिन कतौ ने पता चलै छौ। लेकिन तू चिंता नहीं कर, आगे चल, आगे चल, आगे चलू रे तू। चुप चुप चुप, चल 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 बैग में। गे दैया, गे दैया, ई बैगन गाछ किया हिले छै? ई तऽ नहि कि हमर मर्दाबा हमरा बहिन के लगे ई बैगन गाछी में छै। छी छी छी, रे रे रे। हाय। तू जो उनी, जो उनी जो, हम जाइ छी देखेला। हमहूँ देखबै के किया हिले आखिर। रे को फुटवा नहीं तन कुकुर तू बाप पहले खन कुकुर बनबे। हां तू जो तू पढ़ पढ़वा लिखवा गे मैगी, हमलो देखे के है ना आखिर हमर बाप कना कुकुल बन गेलै हैं। अरे भाग ना तू, हम जाछी ओइ ने छोड़े मर्दबा के कोर फुटवा बच्चर खसु रो रो। ऐ पकड़ लो पकड़ लो पकड़ लो, मार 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 हमरा दे दे गई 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 हमरा दे बुलबा आई गेदाय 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 ई बुढ़वा के हमर बेटी ई कोर फुटवा तोरे चक्कर तोरे चक्कर में भेलैया। हां बजर खसु गे हम की जाने गेले कि बुलबा आता लते हां हो तू आता की कले छला जाना दिने चलिए त झाला फिले चला त बैगन गाछ किया हिले छले गेन में लकड़ी घुस गेल छै दरिया निकाले छै त हिले तोरी बहिनी दैया, गाल में दैया। लकड़ी घुस गेल छले बुझा त है जा तोरा ने बुझाया कना त घर दुआले हो हमर हाय आ तब तू बैगन के गाछ के जेल में तू झाला फिले चला हाय, जा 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 तू चुप जा तोरी बा अरे तू त कहली बाबू बैगन बाड़ी में होती त कहाँ है बाबू? हां से त छै ई बात कहै छी गे म्या ओ तुमने छले बाबू आ बैगनो गाछ नंग एलिए खोजे ले तो बैगनो गाछ नंग नहीं है अखिल बाबू गेलै त गेलै कहाँ? जीजाजी हाँ हम कहलिए अहाँ घर से लऽ एलियै तऽ कतौ बाजार में घुमावे लऽ जायब, ई कोन गाछी में आबि गेलियै? अरे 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 ई गाछी नहीं छे, तो ई गाछी में हर प्यार करे वाला के मौत भेल छे। हाँ हाँ गम्या गम्या यानी कब्रिस्तान छे। कब्रिस्तान? हाँ हे भगवान, हम सोचने छलहुँ साला के घुमावे लऽ जायत हमरा बम्बई के फिल्म स्थान, ई कहाँ से लोग आबि गेल कब्रिस्तान? आँय? की कहै छी साली जी, एते पर हमरा सुकून भेटै है, हर प्यार करे वाला के सुकून एते पर भेटै है। प्यार करे वाला? हाँ अरे अरे हाँ, दीदी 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 के बिना कहले आयल छै कोन सा कब्रिस्तान में लोग चले ले, चुपचाप घर चलू। देखू एते पर आबि के हमरा सारा टेंशन खत्म होइ है। घर पर रहै छी तऽ हमेशा माथा में टेंशन बनल रहै है, दिमाग में कुछ न कुछ चलैत रहै है, तैं दुआरे एक बेर अहाँ हमरा भरि पाँजा के धरि दिया। हाँ भरि पाँजा के से किया? से किया कि हमरा माथा के टेंशन जे है ना हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ जाए। बाप रे, घर पर रहै छी तऽ अहाँके दीदी देखै छै पीछा लागल रहै, आ यहाँ पर तऽ कोई हैयो नहि है। अहाँके भरि पाँच के धरब, दीदी के पता चलतै दीदी मारि देतै हमरा। अरे ओकरा केना पता चलतै, यहाँ पर कोई नजर में आबे है कतौ, खाली एतऽ देखै छियै शमशान घाट सब है धऽ लिया ना। हाँ, अच्छा अच्छा ठीक छै। दिल के ठंडक पहुंचल, मन हमर शांति होत, धऽ लिया। देख लेलिए देख लेलिए पापा मौसी के देख लेलिए देख लेलिए देख लेलिए देख लेलिए देख लेलिए देख लेलिए देख लेलिए। यहाँ पर तू की कर छले? हे, हम देख लेलिए चप्पा देख लेलिए चप्पा कथी देख लेलही? ई मुर्घटी में तू की करे छलही रे? ई, हमरा my कहने चले ताहि दुआरे हम एलिए। हमरा my कहलकै जो सीआईडी बनि कऽ आ बाबू के पीछा कर, की की कहले हो आखिर, ताहि दुआरे सीआईडी बनि के तोला पाछा केलिया आ तोला देख लेलिया। हाँ, हे, सरवा कहीं के हे, हे, छक्का सीसीटीवी सी नंबर के गुंडा निकला। हम तो सब किछु देख लेलिए, कथी हम तो देख सब लेली? किछु देख लेलिए। कथी देख लेली? ए पापा मालै छै मौसी पलाइन, पापा मालै छै मौसी पलाइन, देखै छियै, छला भऽ गेलै ई तऽ बेलाइन, छला भऽ गेलै ई बेलाइन, जाइ छै कहले। बुझियौ अहाँके बेटा अहाँके साला कहियो की करबै की करबै, एक नंबर के बदमाश है साला। अब तऽ हमरा कुछ समझ में नहीं आबै है। आँय? फेर आइ हमरा बुझाय अहाँके दीदी हमरा छोली लऽ के गाड़ि दागि दे। आब छुन्नी पूरा गरम है, अब नहीं छोड़बे हम कोर फुटवा नहीं कौन। आ बता है छौरी मौकी तोरा खूब नीक लगे छलो ना? हाँ? इहे दगना छै त तू बिसर देबी छै मोर की धरम ना नहीं तन। अगे छौरी तू हमर बहिन बन का छली कि सौतिन बनायल छली से पहले बता। हां कहां गेल छली घुमे ला तू? हां दीदी ओ जीजाजी लगे गेलखिन, हमरा नहीं पता कुछ। जीजाजी तोरा कता इंडा में डुला तो तू इंडा में डूब जाबे। हां चल निकल निकल हमरा घर से। कहां? अपना घर जो जो तेरे कहां? हां जो हां जो। ये बाबू सब की कहता जो, है? तोरा रहे दे ओ। बाप रे दीदी, गा दीदी रुक ना, हम नहीं जाबो अपने। ले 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 ले, हां हम नहीं रहे दे छियै हनके। अरे, जो, तू बहिन है हमर दुश्मन छै। हां दीदी के रात के नहीं देखना, रात के नहीं। हां दीदी नहीं जाबो रात के नहीं। तू कथी बुझली? तू अरे। कथी बुझली? बाबू तोला गायल में से बेलना निकाल देलिया। चुप सरवा, तोरा एहन एहन जकरा नालायक बेटा रहतै ना तऽ हमरा सन सन बाप के कते के गैर से बेला निकलतै। मन तऽ करे सरवा, तो खनी हम हाथ खोल लाज से तोरा हम बढ़िया से रिया देबो हम। बाबू चुतल के छेकला का से नहीं याद हाँ आय सरवा तू खाली हाथ हमरा खोले दी, तकर बाद तोरा हम पता चलबै छोड़। या नहीं ते अब छेकाए लगता फिर। नहीं बेलना के धो दी है। अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छियै, देखलियै जेहन कर्म केलियै तेहन हमरा सजा भेटलै। लेकिन बहुत बड़ा गलती केलकै हमर कनिया, आँय है ओ एहनो एहनो सजा देतै कि छोलनी धीपा के चुतर के दागि देतै। आ देखियौ बेलना पिछुआरा से निकललै, आँय एहनो एहनो कहीं सजा देलकै हन।